नाथ बाबा के नजर लछन पर पड़ गेलै। लछन के आगे में आबि के महिनाथ बाबा सामना सामनी खड़ा भए गेलै। लछन के आगे में महिनाथ बाबा रास्ता पर आबि के सामने सामनी खड़ा भए गेलै। लछन के नजर पड़ले महिनाथ बाबा पर। लछन के पैर चलना रुक जाए छै, सिर नीचा कए के लछन खड़ा भए जाए छै। महिनाथ बाबा लछन के कहे, रे लछन, फुलडाली में फूल, धूप, दीप, अगरबत्ती, कमंडल में दूध ला के कतऽ जा रहले है? जल्दी बोल। ध्यान देबै, 12 वर्ष लछन की उम्र हो रहे। आज तक लछन बड़का भाई महिनाथ पंडित के मुहा मुही नहीं बोले ले रहे। आज जे महिनाथ बाबा कल के फुलडाली में फूल, धूप, दीप, अगरबत्ती, कमंडल में दूध ला के कते जा रहे हैं? ध्यान देबै, लछन सच्चा के बोले जे मंझला भैया के पूजा करे ले सरहा घाट पर जाय छी। इतने गो बात त लक्षण बोले, महिनाथ बाबा के क्रोध के सीमा नहीं रहल। महिनाथ बाबा कहलकै, रे लक्षण, ऐसे 7 दिन पहले तोरा ओहि सभा में की समझलियो और बोल, याद छौ कि नहीं? आ कारू के पूजा तू छोड़मे कि नहीं? बोल। महिनाथ बाबा के क्रोध देख के लक्षण के शरीर थर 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 कांपे लागल। कमंडल के दूध के लक्षण धरती पर राख दै छै, फुलडाली के फूल के धरती पर राख दै छै। आ दोनों कर जोड़ के लक्षण बड़का भाई महिनाथ पंडित के चरण में प्रणाम करे, कर जोड़ के खड़ा भए जाए। हे ओ बड़का भैया, तू my के कोख से बड़ भए के जन्म लेलह, हम my के कोख से छोट भए के जन्म लेलिए। बड़ भाई पिता तुल्य होइ छै आ छोट भाई अनुज के भाई अनुज समान होइ छै। तू हमर बड़ भाई पिता तुल्य छो, तू हमरा जे कहबो तोहर सब बात हम मान लेबो। हमरा जब तू काबा जे लच्छा नहीं माँ पूरा नगरी में तू भोजन करना छोड़ दे, तोहर बात हम मान लेबो। महापुरा नगरी में हम भोजन करना छोड़ सके छिया? हमरा जे काबा जे लच्छा नहीं महापुरा नगरी में तू जल पीना छोड़ दे, तोहर बात मान लेबा। महापुरा नगरी में हम जल पीना छोड़ सके छिया? हमरा जे कहबो जे लच्छा नहीं महापुरा नगरी के धन संपत्ति में तोहर कोई हिस्सेदारी नहीं छो, महापुरा नगरी से तू जान बचा के भाग जो, धन संपत्ति के लोभ त्याग के हम महापुरा नगरी से भाग सके छियै। सब बात भैया हम तोहर मान लेबा, लेकिन एगो बात हम तोहर नहीं मानबा। जे कारू भैया हमरा गोद में बैसा के माखन मिश्री खुआ मलाई खिलेलकै, माय के तरफ पेट लगा के सुतेलकै, ओइ कारू भैया के ने हम नाम लेने भूलबा और ने पूजा करने छोड़बा। हमरा कहे छो ने तू जे कारू के पूजा नहीं छोड़बी तो तोरा आग में जला के मार दबो। कारू के नाम लेना नहीं भूलबी तो तोरा जिंदा आग में झरका के मार दबो। हमरा आग में तू जला के मार दबो मर जेबा, लेकिन जा तक हमरा तन में प्राण रहता है, हमरा पंचभौतिक शरीर में रमता राम रहता है।